दू तीन चारि पाँच। आबाद के बिछड़ा यार मिलेगा, आज नहीं तो कल मुझे मेरा प्यार। घरवाली के ताना, माय के ताना, सबके ताना सहे पड़े हमरा। केका नाना मर गेलै रे? ए, नाना नहीं मरले, ताना जमाना के ताना सहे पड़े है। भक, कथी ला? कथी ला? की भेलो? घरवाली वाला याद आबि छल, घरवाली जे ताना मारैत रहे है। तऽ की करब छै, अलुआ खाना अबै छै एतऽ, जँ अबै छै भेटल हमरा से तऽ घरवाली के बात एहिमे आबही के चाही। वएह दूर दुआरे ने तोरा कहै छी। के हम यदि दोसर छौड़ा मनसा के नाम लेबू तऽ तोरा नीक लगतौ से कही पहिले? से तऽ नहि नीक लगतै, ई तऽ हमरो पता है, लेकिन की करिए, तऽ वएह दुआरे कहै छी कि आब कते डरी आ कते ककर हम गुस्सा बर्दाश्त करी। वएह ने। सब चीज गुस्सा के हम कोनो किछो कहै छलू की? हमरा के की कहत आ ककरो बुझू दै छियै जे कहतै? एहन करबै जे एकाएक झटका लगतै। है ना? तोरा पर हमरा पूरा भरोसा है। से तऽ हमरो मालूम है। जानै छै, हम तोरा से मिले अबै छी ने, तू बीच में कोनो टेंशन वाला गप जे बाजि दै छै तऽ हमर माथा टनकऽ लगैया। प्रेमक नाजुक बंधन तोड़ि नहि देब, प्रेमक नाजुक बंधन तोड़ि नहि देब, सजनी कहियो हमर संग छोड़ि नहि देब, सजनी कहियो हमर संग छोड़ि नहि देब। नहि छोड़ऽ वाला छियौ। आ छोड़हु नहि दे। एगो बात कहै वाला छै। की? हम ना चाहै छी कि जमाना के नजर में एगो एहन प्रूफ देखाबी कि कोई कुछ बोल नहीं सके। हाँ। हाँ, बताबी। देखो ना। देखबै तऽ अहूँ खुश भऽ जेबै। देखियौ, ई कथी है? सिंदूर। सिंदूर। हाँ। हम ई नहि सोचै लए चाहै छियै कि कोई हमरा पर औंरी उठाबू। जँ अहाँसँ हम प्यार करै छी तऽ, किएक तऽ हमरा बीबियो है, लेकिन ओकरासँ प्यार कहियो नहि, इमोशने नहि जगल, लेकिन तू तऽ अहाँ जे बेर बीबी के नाम लै छै तऽ अपना मौगी के, तै बेर हमरा बुझाइए धा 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 आग उठऽ हँ, लगैए तऽ हम शरीरमे। चाहै छियै कि अहाँके हम अपन घरवाली कही। अखन कहू, मतलब ई समझै छियै कि अहाँ हमर लवर छी। अच्छा। प्रेमिका छी। तो ई चाहै छै कि अखन मांग में सिंदूर रख के तू अपन घरवाली बना ले। हाँ। आ कोनो मैटर जे उलझतै तऽ तो लऽ के सीधे हमरा निकलि जेबै। बस, तब ने कहबै कि हम ई केने छियै, ऊ केने छियै। कोनो की? बात नहि छै, शुभ काम में देर की? तब ये ककरो बोले के मौका नहीं दी, एहन ना। काम करी से। प्यार करबै या डरबै की? दादू। हाँ। एक, दू, तीन, चारि, पाँच। आब अहाँ हमर जीवन ए हाँ, आइ ई से छोड़ू तू ना। हमर घर- ये अहाँके गला लगे के आब टाइम आयल। प्रणाम नहि करू, बुझलियै? आब के की हमरा करत, बुझलियै? आ कोई कहत तऽ तराका जवाब देबै। और बुझलियै? की? नहि, हमहूँ आब झट्टे जवाब दऽ देबै ककरो। चलू, आब एहन करू। हाँ। अखन तऽ हम अपन घर नहि लऽ जा सकै छी। हाँ। अहाँ अपन घर जाउ, हम अपन घर जाइ छियै, तकर बाद जे हेतै मिला मिलता जुलता बीचमे होइते रहतै। ठीक। ठीक छै। ठीक। बाय। के देखै छियै, बियाह शादी होइ छै तऽ से के तरहत्थी पर नाचैत रहै छै जे जे छी से बहुए छी कि सहिए छी, एगो हमर कपार जरल छै। कनिया, आ कालू बुआ कहाँ गेलै? हम की जाने गेलै बाबूजी, कहाँ गेलै नहि गेलै से। अरे बा, खाय लए नहि आयल छलै? ओकरा खायके ठर रहै छै कि सुतैके ठर रहै छै कि ओकरा कथीके ठर छै? आँय, कखन ओकरा ओकरा लए साँझ पड़ै छै, कखन बिहान होइ छै। एक भिनसरे निकलै छै तऽ मोन होइ छै तऽ भरि दिन ओनही रहै छै। कहियो कऽ साँझ कऽ निकलै छै तऽ आधा रातिमे आबै छै। के छै ओकरा घरमे कहनाहर आ सुननाहर? अहाँ छियै कहनाहर, के नहि कहनाहर? अहाँ कहबै नहि, समझेबै नहि जे सुबह निकलै छियै शामके आबै छियै, शाम निकलै छियै 12 बजे रातिमे आबै छियै, से कहाँ जाइ छियै नहि जाइ छियै, अहाँ कहबै नहि, पुछबै नहि? हमरा कहै छथिन कहै लए? तऽ केना हमर कही? तऽ शकल देखै तक पसन्द नहि करै छै। आँय, रातिोमे कहलियै तऽ हमरा कंठ जातने रहै तकिया लऽ कऽ, कही मरिए देबो बेसी बजबही तऽ। किया? कहलकै तू हमरा नहि सोहाइ छै। ई कोई तरीका तोरा भेलै? देखऽ नहि चाहै सोहाइ छियौ, छै? तू हमरा पसन्द नहि छै। जखन तखन हमरा इहे बात कहै छै। कते दिन हम बर्दाश्त करियै बाबू ओहि घरमे? आँय, हमहूँ इंसान छियै ने। से बुझलियै, हम जे लौलियै बियाह के, अहाँके शादी विवाह कऽ के हम पुतोहके लौलियै, तऽ अहाँ ओकरा समझा बुझा के रखबै रे, एहन दिन एहन रहतै जे कहबै ने अहाँ? सब मरद मौगी बुते नहि आँय, आ सम्हरै काम छै, धंधा नहि है ना? शादियो के भऽ गेलै 2 साल 3 साल भऽ गेलै, कामो धंधा नहि करे जाइ है कतौ। पता आँय? नहि। आ हमरा तऽ भेटे नहि होइ, ओ की कखन करै आए छै, कखन नहि जाए, हम तऽ करै देखबे नहि करै, हम कुछ समझेबै। आब राति के जाबै तऽ अहाँ समझेबै ने? आँय? समझाबै छियै बाबू, हिनकरा लागै छै नहि समझाबै छियै। बाप रे आँय? बा, की करे नहि करते। राति राति भरि सुतै नहि छी टेंशन से। हैया, अरे कलवा, की की कहै छै? मतलब एनाहिते रहबी तू? कथी केनाहिते रहै अरे एम्हर आ ना एम्हर बोलह तू जे ना। सुबह निकले छी आ 1 बजे 8 बजे 10 बजे राति में आबै छी आ दर्शनो ने हमरा होइ छी की करै छी नहि कुथा पता हो तोरा की सब करै छी तू? कथी करू हम घरमे हैं? कथी करी तोरा सन से लोग तऽ की नहि केलकै हैं आ तोरा तुरिया के हरदम चढ़ले रहै तोरा दिमाग पर। तुरिया के दोष महिम सब कमाई खटाए है हर जगह नहि दिल्ली अहाँके पंजाब सब कोइ नहि जगह किछो कहत हैं है ना फेर राति बेच देलकै, पिटै बेच छै देलकै दिन बीच पिटै छै बाबू के नहि कहै छी ताहि दुआरे कहबे टा करब किया नहि कहब आ किया नहि बाजब हम हमरा आँय? तऽ अखनी बजल कनिया के बात है, सुबह गेलै से अखन तक एबे नहि केलै खेबो पीबो नहि करे हे कहाँ रहे हँ राति तऽ के हमरा एक एक मोन बजे होत तऽ राति के खायब अबै हमरा छै, दू मोन दू होत तऽ बजे नहि राति खायब के। बुझलक ई के तरीका भेलै जहिया मोन हेतै तऽ हम बढ़िआँ से अगर खायके होतै तऽ हम अपने बना के खा लेबै अकर बनायलो खाय खेनाइ हमरा आफत रहै तू खाइ छ ना भरि पेट बना के दे ना हे, तऽ हम खायब नहि हँ तऽ खायल कर जब इएह चाहै छलह मिलला रुपैआ हँ आ मिलला पुतोह तऽ हाँ। रखऽ। हमरा नहि चाही पुतोह में कथी खराबी हमरा आब की खराबी है हमरा टेंशन होइत रहै एकर कथी के शकल टेंशन से देखै बता ने छी। तू अरे कथी नहीं तू के नून झगड़ा? तेल को जोड़बे नहीं कर छै कपड़ा लत्ता जोड़बे नहीं कर छी तू आ तोरा कथी के टेंशन हमरा सब जोड़ै छी टेंशन हम कथी टेंशन बोल तऽ जब अहाँके अखन टेंशन होइए तऽ ई थुथुन हमर तखनो तेहने रहै है ना बदलि नहि गेलै हन जखन अहाँ हमरा माँगमे सिन्दूर टेकलियै रहए तखनो अहाँ हमर थुथुन देखने रही उहे सब हम नहि टेकली रहए जबरदस्ती टेकबायल गेलै अच्छा बुझलियै हमरा पहिलहु नहि पसन्द छली अखनो नहि पसन्द छी बुझलियै ने जबरदस्ती अगर टेकबायल गेलै तऽ एक चीज कान खोलि कऽ सुनि लिअ जबरदस्ती आब अहाँके रखऽ पड़त है ना आ सिया के फर्ज निभाबऽ पड़त ई जे रंगदारी हाँ देखेने फिरै तऽ छियै, से नहि जबरदस्ती बर्दाश्त रहबै हम तऽ रह करब। ठीक लेकिन है हमरा ना? जोरे बहस नहि कर बहस बहस के नहि बात नहीं है है ना आब सुधरि जो सुधरि जो सुधरि ओ जो हम सुधरले बुझि छी गेलही आ जो कमा खटो आ खुशी से परिवार बिता अखन हम जाय वाला नहि छी कतौ झूठ वाला बात कहि देलियन हन बाबूजी अगर ई नहि सुधरतै आ नहि सुनतै नहि तऽ तू सुधार तऽ हम दही, तू भूलि सुधार दही जेबै हमरा। जे ई हमर सिया छी तू सुधरबे हमरा हाँ केहन केहन मर्द के ना संग करे वाला औरते पैदा चुपचाप रह नहि तऽ है ना, जेना सोच राति जे यार। दाबने रहियो ना हाँ। तऽ अखन हम गर्दन दाबि के कोई फेरो बात मारि नहीं देब मर जेबै चलि जेबै तोरा हाथे मर जेबै चलि जेबै हम। एहन बात भाषण नहि बजी मरि गेलै तऽ फँसि जेबही माने फांसी लागि जेतौ एहन काज की भऽ जेतै? हे एहन बात के बाजै तू उ तऽ अखन गोस्सा पीत पर जब एहन हाँ। होय तब निकले है मुंह से बोली नहीं बुझलक कि नहीं तू शुक्र मनबा कहीं के- जखन हम अपन दुखनामा हम अपना बाप भाई के नहीं सुनेलियो हन तऽ कथी नहीं तऽ कहलक? तोरा तऽ कथी पकड़ कहलक? के अहाँके खूनी बाप छोड़ा आ देता। भाय आ- है ना छोड़ा देता तोरा की कहलत लोक हंसतै एगो बेटा पुतोह है हमरा खुशी से ओनाहितो जीवन बिता हंसता ओनाहितो हंसे देखी बुझलक कि डेढ़ दिन की जिंदगी फिर अंधेरी रात है बुझ गेली हम कखनी छियो नहीं छियो हाँ, कोनो कखनी हमर जिंदगी कटि रहल है ठीक ठाक बुझला हमरा आराम से पर्सनली कमो लाइफ में खो आ हंसी खुशी बेटा पुतोह हमहूँ हंसी खुशी रहबै ने रह ना तऽ हंसी खुशी हेबे तू सब खुश नहीं तऽ हम केना हंसी खुशी रहबै? हम खुश रहलियै हन कहियो आइ तक जहिया से मोगिले खुश छियै हम कहियो पुछलहुँ हमरा पर्सनली कि ठीक छै आँय? जल्दी हमरा एगो पोता पोती देबे एगो पोतो दे हमरा जे कम से कम दूरो दौड़ा बेटी खेलबैत रह हाँ हाँ हाँ, तऽ से से हमरा हमरा लगल लगल। भेंट नहीं चाहिए पोता पोती लेथिन पोता पोती लेकिन आब हम छोड़बै होबो नहि करतै छोड़बै नहीं। लालसा लगले फेर रहे कहे लालसा लगले दू आब की खाओ हमरा फेर आन ले खा ए, कनी का खेती मिलै छै देखना। तऽ केहन छै यौ कतऽ ई एना एना डांस अरे केने काला जा बिल्ली रहल जाके छियै? हमरा टोकि देलियै हाँ? आँय? काला बिल्ली जाइ जकाँ छलहुँ अभी हम खेती काला बिल्ली जकाँ तऽ अहाँ छी तऽ गमछो ओढ़ने छी ओहने आ मुँह होइया ओहने बुझलियै ज्यादा बोलू नहीं उल्टा ज्यादा पुल्टा। बोलू कथी नहि, गमछा- उल्टा पुल्टा करै छी स्टाइल है ना? स्टाइल स्टाइल है स्टाइल हमर पाइ दिअ हम स्टाइल फेस्टाइल बुझै छी अरे कोन पैसा हम कहने छली ना हाँ तऽ अभी अभी दे देब कहाँ से देब तऽ कहिया कहने छलियै अहाँ कहने छलियै जे हम 6 महीना मे देब तऽ अहाँके 6 महीना मे जब हम पैसा लेब नहि तऽ 6 महीना मे देब कि अभी टोके के की जरूरी है अहाँके आन चीज के जींस अरे, अरे। पैंट झाड़ि लै छियै हेयर बैंड लगा लै छियै छौड़ी जकाँ आ अच्छा। घुमल फिरै छियै तऽ झुल्फी हमर बड़ सुंदर छै अहाँके कमाइ, आ पाइ अहाँके दैना मे कमाइ, माथा हाँ? लगैया अहाँके कमाइ तऽ हमरा पाइसँ नहि ककरा पाइसँ लाज नहि लगैया हे, ज्यादा बोलू नहि, अहाँके से पहिले कहू अहाँके ने। पैसा चलि गेल, लाज नहि जहिया लेलू लगैया। तहिया। जहिया लेलू ते मने चलि गेलै उड़ि गेलै पेट मे खा लेलियै हाँ। आ लेट्रिन द्वारा उड़ि तऽ जहिया से नहि? पैसा लेलू ने तहिया से तऽ कर्जो नहि तहिया सधे से। हमर आँय? खा लेलियै आ पचा लेलियै तकर फेर पचौआ मत बोलू हमर कभी। पाइ दिअ पाइ हम नहि बुझै छियौ तऽ जो कुछो करू कहाँ तऽ देब ना अहाँके पैसा आँय? तऽ कहिया देब हल्ला से करा पहिले करै छियै कहू रोड पर आँय? रोड पर हल्ला मने लाज जनमे छै लगैया। पूरा गाँव के जे लाज लगैया रोड पर हल्ला करै छियै तऽ से पहिले कहू ना जब भी जाइ छी आँय? अहाँके तऽ टोकि दै छी जब भी जाइ छी तब भी तऽ अहाँ हमर पाइ लेने छियै तऽ हम जखन देखब तखन अहाँके टोकब नहि से कोई पहिले कहू पैसा ना कोई पैसा मांगे आबे घर पर निचैन से कि जखनी देखै छियै रास्ता पर चौक पर देखै छियै चौक पर बेइज्जत करै छियै आँय घर पर जाइ छी कथी तऽ घर अहाँ पर? घर पर से भागि जाइ छियै हमरा देख कऽ अहाँके नुका डर से? छियै अहाँके घरमे। डर से हम हँ, भागै छियै? हमरा डर आँय? से लेकिन चौराहा नहि, हमरा पर जे काम धाम बेइज्जती नहि करब ना तखन अहाँके लाज हैत तहन हमर पैसा निकालि कऽ देबै हाँ तऽ हमरा बुझलियै चौक पर टोकू नहि रास्ता हम पर चौक पर टोकब चौराहा पर टोकब बाजार में टोकब मार्केट में टोकब तखन अहाँके हाँ तऽ अहाँ जहिया जे हमरा टोकली हमर काम खराब भऽ अपन गेल मन काम खराब में भऽ गेल बहिन 3 दिन पर कपड़ा शॉपिंग कऽ कऽ अनैया से पहिले कहू आ हमर पाइ दैना में तऽ अहाँके हमर बहिन शॉपिंग नहि करतै तऽ अहाँके कमाइ पर करे है अपन हम भाई के कमाइ पर हमरा कमाइ पर भाई के कमाइ पर भाई के कमाइ पर तऽ हमरा पाइ लऽ कऽ कि ने जे लो दोसर के काहे बाप रे, कटाबै बड़ छियै पैसा अपन वाली पाइ हो गेलै, रखने बड़ छियै। पैसा वाली बड़ हो गेलै। पैसा वाली भऽ गेलै पैसा वाली जादा न- हमर दऽ दिअ हम नहि टोकब अहाँके बुझलियै हमर जब तक लेने छी तब तक हम टोकब लाज लगैया तऽ अभी के अखन के अखन पैसा दिअ कथी लाज है बुझलियै? अहाँके बोल देलहुँ ना कि 6 महीना में पैसा दे तऽ कथी तऽ बीच में लाज टोके के की लाज के जरूरी है धो लेने छियै नहि यऽ हाँ अब लाज आँय? पी गेल छियै लो- माँ लाज नहीं अहाँके लगे प्लास्टिक पटिया पर सुतेने रहथि ए ज्यादा आँय? उल्टा पुल्टा बोलू नहीं कह दे छी उल्टा नहीं बाजू लाज हेबे नहि करै छै कथी लाज है? हाँ, लाज पी गेल छी। चोरी करे केकरो गेलियै से चोरी ऐसा नहीं तो चोरी करबै तऽ नीक हैत घरे घरे हाँ, चोरी तऽ जायब, करू, जायब आ बैठ अहाँके कऽ खाउ। घर में चोरी करब। बुझलियै? कऽ लेब चोरी। हमरा घर में चोरी करबै बड़ पैसा तऽ वाली हो काटि गेली। कऽ विदा कऽ देब काटि कऽ हाँ, अहाँके बुझलियै? छोड़ि देब हम। हमरा छोड़ि देब हम जब चोरी करब तब ने हमरा काटब नहि हाँ, तऽ ज्यादा उल्टा से पुल्टा कहू केना ने, बोलै हमर केना पाइ बोलै दिअ छियै घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिकाउ लेकिन हमरा पाइ दिअ लऽ कऽ हम ई सब बाप नहि रे, जानै छियै कुछो 20,000 रुपया देलियै ने अहाँ लेल, घर बेच 20,000 दियौ, यौ एगो रुपैआ हाँ? ककरो घर के बेच देबे दियौ नहि करे अहाँके। फ्री में पाइ आयल है फ्री में मुफ्त में आँय से कहू ने अहाँ कथी आ की फ्री में करी? दै छै सुइद लै छियै अहाँ सुइद पर सुइद लै छियै हँ, सूद कथी पर बुझि सूद लेलियै? लै छै हमरा सूद नहि चाही हमरा पैसा दिअ हमरा ब्याज नहि चाही हाँ तऽ टाइम होइ दियौ तब पैसा देब तऽ कहिया टाइम हेतै आया छह आँय? आब टाइम पूरल तऽ है कहिया टाइम हेतै से कहू ने हाँ, तऽ हम जहिया नहि टाइम जानै होत छियै ने, घर जहिया बेचू टाइम होत घरारी दे देबै। बेचू ज्यादा कुछो हल्ला बेचू करू ने। हमरा पैसा दिअ घर अपने गेल छियै हम देखे ला माल जाल है बोरा काका हो हाँ एगो बात कहै के छल हम तोरे खोज रहल छी की होलै रे खेत पर तऽ मूड ऑफ कऽ धरा कर जैसे माल जाल जैसे छोड़ दे तऽ हमहूँ तऽ खेतिए पर तऽ मिल गेला कहलियौ कलुआ भैया कलुआ भैया ना ध्यान नहि दै छह बेटा पर आँय केहन चिकन हो ओकरा की भेल ओकरा केहन चिकन खाली देखे में लागे चिकन नहि आँय चाल आ छुछुन्नर ध्यान दै छौ कि नहि की छुछुन्नर है रे बाते नहि बुझै छियै छोकरा की चाल छौ ओकरा विवाह शादी कऽ देने छियै ओकरा कथी चाल छुछुन्नर है ओ ई ललिया नहीं है ललिया आँय हाँ। जरलाही काकी के बेटी तो ओकरे जरे देखे छौ चक्कर हा और चक्कर है हाँ देखा लियो अरे बुढ़बा कहीं के झूठ बजा तू खाली माने हम झूठ चक्कर बोल- केला कर रे हम माने हम झूठ बोले हम केना विश्वास करबे हम देखा लियो तब फेर ना देखा कहै लियो, छियै, झूठ हाँ? बाजै तू हर बात तब ना में हम- अच्छा हम झूठे खाली बोले छियो ना तऽ झूठ बोल की बाजै माने तोर बेटा के हम नहीं चिन्है छियै हाँ? अरे चिन्है छी ठीक है चिन्है छी लेकिन हम केना बुझबै हाँ, शादी तऽ- बियाह कऽ देने छियै उ तऽ अपना हाँ तऽ ललिया छोरी जरे फसल ओकर जरलाही काकी के बेटी जरे ई कोनो सबूत हो? ओकर बेटी के कोनो सबूत हो मोबाइल रिकॉर्डिंग हो कुछो मोबाइल हम रखे छियै से सबूत दियौ हाँ तऽ केना हम यकीन करू तोरा पर हाँ तऽ हम देखलियो तऽ कहलियो बस नहीं हो तऽ जाके गेलै। बेटा से पूछ बुढ़बा कहीं के सब बात में जो हमरा बेटा के बदनाम करे फेरा में रहै छै तू और हाँ पर्सनली हमरा दुश्मनी है भैया से हाँ पर्सनली अरे तो तू हमरा विश्वास केना होते रे कुछ बताबी ना तू झूठो के हमरा मुँह धत बुधू माने हम झूठ दूध हम हल देखलियो बकरी तऽ कहे ला एलियो अच्छा बात कहै छियो तऽ माने अच्छा खराब बात। लगे है ना बुढ़बा कहीं के आ जहिया बेटा भागि जेतौ तब लैत रहिया घंटा डोलाबैत रहिया देख अभी मुँह से मार के बस सच बोल की है झूठ निकल लो हाँ तऽ ललिया तऽ बुझि जरे तोरा की करबो हाँ तऽ से? ललिया जरे फसल एना ना ललिया जरा फसल है तो हाँ, कोन तऽ सबूते नहीं हो तो की केना ना फसल है तऽ हम कहाँ से सबूत दियो हम देखलियो तऽ कहे ला एलियो आ नहीं तऽ जाके बेटा से बुढ़बा कहीं के। पूछा सब बात में जैसे खाली झूठ माने पर हम झूठ झूठ पे जब झूठ भी झूठ पे कहै छै झूठ तऽ खाली झूठे लागे ना झूठ नहीं लगता है हाँ तऽ कहै छै कोनो सबूते नहीं है खाली हाथ के जे ना ना हाँ तऽ सबूते ना तऽ जहिया पिटेतौ ना तब पता चलतौ करका चुना पोति देबो कहीं के पीटो तो ठीक है जब पकड़िया ने हाँ। तो कोनो सबूत देखे नहीं तो मुता मुता पड़ हाँ, तो जाके अपन बेटा से बांध पूछा। देबे हाँ, आ तो- लाठी मारबे के जगह ने हाँ तऽ पूछा जाके कोई बेटा नहीं बचेते हम दोसर ढंग के आदमी अच्छा छी बात कहै छै तऽ लागे है खराब ने अरे खराब के बाद में सबूते नहीं होतरा पास झूठो के तू बदनाम कर हाँ, दे तऽ जा अपना घर जा जा हम जाइ छी खेती जो झूठ घर वाला के देखै छियै भगवान विश्वास करतै तब ने कनिया कतऽ गेल छलै डिब्बा लऽ कऽ गेल रहियै देखै नहि छियै धोइ लए धोइ लए हँ अचार रखबै एहिमे नहि आटा राखि देबै कल छुटि गेल छै ने बैठथिन ने ओ की सब भेलै हन काम धंधा नहि अंगना घरमे तऽ सबटा लगलै हँ बाहरो सोहारो नहि केलहुँ हन झाड़ू बहारू नहि केलहुँ हन की करबै एगो काज रहै छै घरमे दीदी एक से काज रहै छै घरमे सब रहै डिब्बा डिब्बी अथी सब से झाड़ झूड़ केलियै ने आब बहारबै सोहारबै ओ तऽ हेबे करे घरक कामसँ लोकके फुर्सत नहि होइ छै कालू बुआ कतऽ गेलथि गेल हथिन केनहु घुमै फिरै लए बुझल नहि छलै हिनकर आजू अङ्गनामे रहै छथिन से तऽ नहि रहै छथिन लेकिन हे एगो चीज पहिले कनि कतहु देखै छलखिन तऽ दोसर मूड देखै छलियै आब हुनकर तेसरे मूड देखै छियै बुझलियै की हेतै कहब कनिया तऽ खराब लागत किया तऽ लोकके पति परमेश्वर होइ छै से पहिले कहू कतबो किछो होइ छै तऽ की भेलै से आँय? की कहि देलकै हमरा नहि कुछ कुछो रहै छथिन तऽ कुछ कहि देने हेतनि उल्टा सीधा तब दियोर भजामे कनि कनि होइते रहै छै ओहि लए नहि बुरा मान देखियौ सुनू कनिया हमरा नहि कुछो कहलखिन हम झूठ कलंक किया देब से पलो बड़काके जनमल छथिन आँय अहाँके जे कालू बौआ छथि से अहाँ एहन सुन्दर घरमे कनिया छियै आ तैयो ओ चालिके खराब आदमी छथिन चालिके? बुझलखिन हँ मगर हमरा ओ जे- घरवलाके कोन चालि हँ, खराब भेलै? सुनू ने ई ललिया नहि अछि नेंगरा काका के बेटी हँ हँ ओकरा से की कहै छै फसल छथि चक्कर चलाबै छथि बुझलियै देखथिन दीदी इज्जत करै छनि तऽ एकर नहि मतलब आब जे देखियौ हुनका हम तऽ हमरा कहिते घरवला के छलहुँ बारेमे जे बाजि अहाँ हमरा की कहै छै लड़बे करब लेकिन हम लड़बे केना सुनू ने नहि, हम आँय? जे कहलहुँ हन एखन तऽ अहाँके विश्वास नहि भेल किया तऽ घरवला पर अपना अपना सबके विश्वास रहै छै लेकिन जखन जे ओ भंडा फूटत कि नहि आ चारू दुनिया जे एतऽ भेले छै आ जेहो कनि झाँपल झुपल छै सेहो जे उघार भऽ जायत तब तऽ बुझि जेबै घरमे आबि कऽ बैसत तऽ नीक लागत देखथिन से दीदी, पहिले कहू हम ने की हम आँय? हम हिनकर इज्जत करै छियनि हाँ। हमरा घरमे कोइ किया बैसतै हम मानै छियै हमर घरवाला हमरा से नहि खुश रहै छै हमरा मारै छै पीटै छै लड़ाइ झगड़ा करै छै एकर मतलब नहि जे हमर घरवाला के कोइ चोर छिनार कहतै चोर आँय? छिनार सुनू, हमर घरवाला एते हम दिन- छेबे नहि करत सुनू अहाँके नहि होइए विश्वास एते दिन अहाँके कनि आयलहुँ हन कहै लए जे अहाँके घरवला एना एना करैए कि जहन बुझलहुँ हन तऽ अपन जानि कऽ एलहुँ हन कहै लए जे अहाँ हुनका सम्हारू से कहू पहिले ई सब देखियौ आँय? चुगलखोरी वाला काज हमरा नहि कहल चुगलखोरी वाला काज हम नहि कऽ रहल छी। माथा नहि सटकै बुझलियै? हम कहलियै आँय? नहि नहि तऽ फेर हमरा अहाँ नहि करबै अखन नहि ने विश्वास करै छी लेकिन काल्हि भने उ तेहन है ओ औरत जे की कहै छै घरमे आबि कऽ बैसत ए बुझलियै? एना केना हमरा घर में कोई बैस जेतै आ ई जे हमरा घर वाला के कहै छथिन चोर छिनार हाँ। आइ तक भइए नहि सकै छै जे एहन करम हमर घर वाला कहियो ये करतै। जे बड भले विश्वास- भरि दिन गाजा भांग पी के एने ओने पड़ल रहै छै मंजूर छै अरे लेकिन जकरा कोनो ऊपर छौरी मगन से सुनू, नजर नहि उठबै जकरा छै। ऊपर बड विश्वास रहै छै ओ आदमी बड़ विश्वासघात करै छै ए, से बुझलियै हिनकरे से करैत हेतनि छौरी हमर मौगी संगे, से हमर नहि से किया करैया, करत? हमर से आँय? करतै तब अहाँ कथी? हमरा कहब तऽ ओकर हम पीछा ओहिना करबै ओहिना बुझलियै? जखनी देखलक आँय? से बहु में ओहिना एकरा से सिटी बहु में। में तऽ मौगी मर्दाबा अच्छा। सब यार ओकरा घर बिगाड़े ओहो, ओ एतना हम हमरा मौगी नहि नहि जायल छी करू ओ बुझलियै मौगी हम नहि छी जखन दोसर के बात पर हम सुनू अपन ने घर सौ उजाड़ि लेब। दिन कपार हाँ। पर आयत तखन बुझबै अखन तऽ अहाँके हाँ, बड़ हाँ, नीक जाउ। लगैया हम जाउ, तऽ हमरा जाइ छी घर घर नहि, हमरा अहाँके घर नहि जायत। हमरा घर किया जेतै हमरा किया घर वाला ना करतै तहन ने ओते ओकरा कहबै किया नहि, ना करै हिनकर से ने घरवला भेल चोर ऐसे छिनार मौगी गाँव सबके घरके अपन सबटा अपन सियार रहतै तऽ बड़ संस्कारी चिक्कन। से पहिले आ हमर कहू से बड़ ने, खराब। घर में हमर राति से बहु बड़ रहतै खराब। तकर बहु पछेदार हेतै हैं दोसर हुनकर छोरी से मौगी लऽ हेतनि, कऽ दोसर उठतै, छोरी मौगी से आँय? फँसल। से हमर कहू से ने किया हमर से नहि रहत? है हमर फसल से हमर किया से रहत? फसल रहतै तऽ हमरो केओ कहै लए एतै कोन देखलियै चीज? हन हमरा से नहि, नहि। अहाँ घर वाला के देखलहुँ हन तहन ने लोहन कहै हाँ, लए ओहिना देखै छियै। से कहू ने कियाकि पहिले। टोला पड़ोसा में आँय? लोग के पता चलि गेलै ने जे दुनू सियाबो में नहि पटै छै तब हमरा सिया के मौगी सब कहतै तोहर टोला बहुत पर फसल छौ सुनू हमरा टोला हेतै पर कहबै ऐसा तोहर लोक सिया दुआरे फसल नहि छौ। कहलहुँ हन नहि। जायज कहलहुँ हन नाजायज नहि जायज कहलहुँ कहै हन छै। अपने हाँ, पछतेब जाउ। हे, हम किया बुझलियै अपने पछतेब? हम किया पछतेब पछतेब? जखन हमर से सब हमर दूर रहतै कपार पर ने। हमर बैसत से हमर तखन रहतै बुझलियै ने। ने हाँ, हाँ, जाउ। जे सुतक बैगन भऽ गेल बैगन भऽ जाइ छै। हमरा से के चोर छी ना की गाना गाबैत कहाँ हम तऽ घरे पर जाइ छलियौ हमरा घरे हँ कोनो काज छलो की काज छलै कि किछु सुनली हन कथी कथी हमरा कालू बेटाके साथे कोनो चक्कर नहि ने देखू बाजऽ से पहिने ने इंसान के चार बेर सोच लिअ के चाही सोचै वाला बात है हमरा हमरा कहलक हन कोई बड़ा कथी फुचना गाड़ी अबै छै इम्हर आबऽ हँ फुचना जे हमरा कहलक हन दिन राति है जे कालू के आ लाली के देखलियै हन जे बलू चोट में चोट मिलबै एना खुल के कहू ना कि चक्कर चलै छै तोरा हाँ, तऽ बेटा वएह साथे चक्कर हमर वएह चक्कर आँय हम सीधे पॉइंट पर आबि गेलियै पॉइंट पे हमरा आबे गुस्सा हम लऽ रहल। सीधा पॉइंटे पर आयल छी हमरा गुस्सा लऽ रहल बुझला तोरा जे भी पूछा के छौ तो अपना बेटा से पूछा तोर बेटा ना गरतर में के बच्चा नहीं छो शादीशुदा है घर बर्बाद भऽ जेतै घर हम बर्बाद भऽ तू तऽ जेतै बुझै वला छी ना। कई बार के बच्चा छै हिनकर बेटा जौड़ी धरा लेलियै या की कहै छै जे लॉलीपॉप कीन के मुंह में धरा देली सुटुर सुटुर खाए वाला अरे तू तऽ कम होशगर छी ना होशगर छी आ तोहर हैं? तोर बेटा बेवकूफ अरे तू तोर तऽ बेटा होश- बेवकूफ अरे घर बर्बाद भऽ जेतै घर बर्बाद शादीशुदा है है अपना बेटा से समझाना हो अपना हम बेटा तऽ से काबिल समझ लड़की बात है, ई तऽ सबसे खतम हाँ लड़की है। हम सबसे खतम छी तोर हैं? बड़ नीक छहो अब बड़ समझाबै छी नीक तऽ छहो घर नहि बर्बाद आ कर चीर नहीं पैदा करा चीर चीर के पैदा पैदा ना करबा हेतौ, ना चीर के पैदा- तऽ पैदले घरे ढुक जबो पैदले घरे ढुक जबो इएह बात समझ दोसर घर नहि बर्बाद करब बार बार दोसर समझा रहल घर। छियै तऽ फेर ओ कोनो लड़की के अपन जिंदगी नहीं होय छै आ लड़का के अपन घर परिवार मौगी बाप सब होय छै अपना अकील ना जो शादीशुदा है कुमार लड़का से लोग प्यार अकील मोहब्बत करे है प्यार मोहब्बत ना। शादीशुदा से प्यार मोहब्बत शादी- करे है शादीशुदा हैं? नहीं जानै छी केना शादीशुदा जाने दोसर घर आ में जात आ परजात नहीं बुझै छै एते लूर नहीं सिखावा हमरा हमहूँ पचमा पास छियै स्कूल के मुँह देखने छियै स्कूल के मुंह दोस्त हम पहले समझा देलहुँ तो जैसा गार्जियन कहला ए एहन दिन ना गार्जियन था। गार्जियन के जे कहि बेटी के के ना सम्हार हमर लिअ। भाव उखाड़ लिअ होतो फिर भो केना उखड़बै बुझला हम बच्चा नहीं गार्जियन छियै जे कहला। गार्जियन हमर किछो कऽ लेतै हमरा हम अपना जिंदगी के डिसीजन लेवे वाला खुद हमर अपने घर आप तो नहीं छी। बड़ा समझ जा सुधर जा फेर कहले छियो बेरी बेरी औंगली फेर नहीं बेरी बेरी देखावा हमरा तोरा बेटा से मतलब छी तोरा बेटा के हमरा से मतलब छी बीच में ना ओकर बाप आ सकै छी ना हमर बाप आ सकै छी हम ओकर बाप से कुछ नहीं छियै तो अपना बेटा ला होबे हैं? हो फेर हां तो और अपना नीचा- बेटा ला होबे ना हां तो अपना बेटा ला होबे जा ना तोर बाप के कहला तो बाप माय कहला बाप के कहे जाइ छथिन। अपन ओ समाज के जे बैठा देला जे शादीशुदा जा ना लड़का तोर बाप शादीशुदा झंझार लड़का के कर फंसबे ही शादीशुदा आ जिंदगी बर्बाद लड़का करे? के। ओ आ तोहर बेटा हैं? शादीशुदा हाँ, बेटा जिंदगी बर्बाद तुम्हार करे। लड़की के जे जिंदगी हैं? तबाह कर तो बात नहीं अपना बात सर मोड़ होय ओकर तोरे नहीं केना शरम जैसे होइ छै। शादीशुदा तू लड़का करनी से बेटा प्यार कर जनमेले छै तो हैं? दूगो आ समाज हमरा से दूगो लोग शरम की कहत देखबै एकरा ये। फेर कहि दै जा, छियौ फेर कहि दै छियौ। यदि तू करियकवा के बाप नहीं रहता ही त ठोठी में हाथ लगा के तोरा पोता हमहूँ बना जे है से देतियै, बर्दाश्त करी बुझले? बहुत गाँव के समाज के बेटी नहीं रहती ने तो बहुत कुछ करता ए बड़का जे कहला समाज के रक्षक बनेले बोहक पोता सारा दुआर दोगला रे तऽ हम जा- करू हियाँ कते देर से हम कऽ रहल छियै एलै कहाँ एलै अपना नहीं देख की बात है आबि गेलियै हाँ तऽ एते लेट कतऽ लगा देलियै लेट कतऽ लगा देलियै उ बोहक पोता तोर बाप जे छौ मुँह से तऽ गंदा गाली निकलै छौ जा जा बुझले रास्ता में हमरा टोक के आ सबके सामने में बेइज्जत कर छलू हमरा बेटा से फसल छै हमर बेटा के बियाह दान भेल है पुतोह है हमरा घर में हमरा बाप- अरे हम तोरा बचने रहियो प्यार मोहब्बत करेला हाँ से तऽ नहि बजने रहियै हाँ तऽ तोर बाप रास्ते पर जे हमरा बेइज्जत करे छै ठीक धंधा नहीं के छौ चक्कर में लड़बै बुझले आ ओकरा लड़बे कहलकै के केना बुझि गेलै हम की जानी गेली के कहलको ओ फुचना के नाम लै छलू अच्छा उ छौड़ा उ छौड़ा इएह सबके चक्कर में रहितो है कि के अरे की कोनो करे। यदि कहबे करके तो तोर बाप तोरा से पूछतियो ने रे से हम पता हाँ? नहीं चले दिले अब शायद हमरा नहीं भेटले होत आब जेबे घर पर तऽ ओ हम कभी- किछो नहीं जानै छी देख कालू तब तऽ हमरा आब डर बहुते भऽ गेलै हमरा तू हमरा मांग में सिन्दूर धैये देने छै हम तोर बह भइए गेल छियौ आब बात छै कि साथ रहऽ वाला एतऽ रखबे हमरा गाँव वाला घर में कि हमरा भाड़ा लऽ के जेबे से तू डिसीजन तोरा हाथ में सुन ना। बुझले हमरा डर होई मतलब डर होय के मतलब कि जे कुछ के लियो प्यार मोहब्बत चाहे शादी के लिए तोरा जोरे हाँ। ई सब भूल जो तू अपना घर हम अपना घर पागल तागल छे बापे जकाँ मजाक करऽ लगले बाप बेइज्जत कल आ बेटा हम बके तू मजाक नहीं करै करै छे छी सीरियस कहै छी फेर कहि दै छियै सीरियस सूरियस हम किछु नहीं जानै छी एहन मजाक हमरा पसंद नहीं है नहि- शादी बियाह के ना खिल मियाँ के टोपी नहीं समझी कि जेने समझी तेने से उठा के पेर लेबी सरत हुआ हाँ तऽ हमरे तोरा बीच में न छलै आँय छलै ने गे हाँ। तऽ एना भूल जो कि कुछ नहीं छलै ओ तो हमरा की कहै छै पीठी में चक्कू मार दिया ही या कहिए कि हमरा से तऽ गलती भऽ गेलै की गलती भऽ तोरा गेलै समझनाइए एते बेकार। दिन हम- तो हमरा हमरा इज्जत से खेललही हमरा मांग में सिंदूर धऽ के कनिया बनैलही आब कहै छै कि मन भरि गेलौ तऽ कहै छै कि आब तू अपना हाँ, घर तऽ ओहि- आ हम अपना घर ओहि समय की के बुझ मूड लेलही अलग छलै बात की बुझै के बुझ कोशिश लेलही ना ना की बुझ लेलही लड़की के तू कर। ई बुझलियै कि तू अपन घर जो तू कोई नहीं छै हमरा लिए सीधा बुझ। कोई नहीं छियै सुन सुन हम ओहिमे से नहीं छियौ कि तोरा सामने गिर गिरबौ आ कान रोके नोर चुहबौ तऽ हम वएह तऽ चाहै हम छी। फरियाबऽ के औकात रखै छी तू जे सोचैत हेबै कि हमरा तू अपना घरे हम अपना घरे तऽ एना नहि पचकर्मा करबा देबौ कलुआ पचकर्मा को किया ने बुझै के कोशिश पचकर्मा करै करा छी? देबौ कथी की कहली? बुझू रे रे की बुझू की बुझू कथी कहली भी? की बुझू प्रेम से कहै छै कि प्रेम भूल जो तऽ प्रेम से की प्रेमे से तऽ तू प्रेम केने रही रे हाँ तऽ प्रेम से प्रेम के लिए आब नफरत से नफरत ओ करऽ लगलै, बुझली ने? नफरत से नफरत एहन नहीं होइ छै हम तोहर बहु छियौ हम तोहर बहु छियौ की तू हमरा साबुत मांग में हेतै तो? सिंदूर तू हमर धैले बहु छी, छै की साबुत हेतै? वो समय आबे दही ने गै, जे साबित कऽ भेलै से देबौ। भऽ गेलै, बुझलही कि नहि? ए, तो सोचै छै कि जे इनकार कऽ के आ ई चैप्टर क्लोज भऽ जेतौ हाँ, ना हाँ। अखन तऽ ई पहेतरा उलटबे कलौ है ए। याद रखिए तो कथी कर लेबी याद रखिए हम काने रोए में भली से ना छियौ ओहिमे से ना छियौ कान रो के चलि देबौ अच्छा, ठीक है, जो। फरियाबा वाला में हाँ, छी हमरा बाबू है, हाँ, हमरा घर तोरो वाली है, देखबौ सब- देख देख तोरो देखबौ आ तोरा बापो के देखबौ कथी कहली हमरा बाप के कथी कहली फेर कहि दै कथी कहली कहि दै छियै तोरो देखबौ आ फेर- तोरा बापो के फेर देखबौ कहि दै छियौ। कहि दै छियौ मुँह कान भसका देबौ बुझलियै हमरा भसको ना भसको ना छोड़ दै छियौ, भसको तें बुझलियै कि तोरो नहि? देखबौ आ तोरा बापो के देखबौ एक गोरा समय में के तोरा प्यार केने रहियौ, बुझले तें छोड़ दै दुनू छियौ, बाप नहि तऽ- बेटा के ना घर में बांस उगवा देलियौ तऽ तू ए, बुझ जो- रखिए बा जो देख लेबो